हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। जखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, आइयो अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम इफेक्ट कॉल के उपस्थित भऽ चुकल छी। हम अही सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा और तेनाहिते हमर टेक्निकल ओर से सपोर्ट कर लै मित्र दिलीप जी। और साथ ही आइयो अहाँ सब सपोर्ट कऽ सकै छी अपन, यानी कॉल हमरा सबके कऽ के स्टूडियो के नंबर हमरा सबके खुला रहल 041 5 3 6 1। लेकिन सबसे पहिले अहाँ सबके कार्यक्रम के बारे में जानकारी करायब। जी कार्यक्रम अहाँ सब देखै छी सप्ताह के 3 दिन, यानी फ्राइडे सैटरडे संडे अहाँ सब 4 बजे से 5 बजे धरि कार्यक्रम देखित आबि रहल छी। ताहि क्रम में आइयो 4 से 5 बजे धरि अहाँ सबके साथ रहब और अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबऽ के लेल आबि गेल छी अहाँ सबके टीवी पर। तऽ जरूर अहाँ सब शुभकामना संदेश जो किनको देबऽ चाहै छी, किया तऽ अभी दसवीं ओनाहितो चलि रहल छै, विजयादशमी के शुभकामना संदेश अपना फैमिली या अपना फ्रेंड सबके देबऽ चाहै छी तऽ हमरा सबके कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। लेकिन आइ संडे दिन रहल कार्यक्रममे जे अहाँ सबके याद कराबी, किया तऽ कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सब संडे दिन सुनि सकै छी अपना फरमाइश मुताबिक गीत संगीत सब। और जौं किनको सबके अहाँ सबके सुने के देखे के गीत संगीत भगवान के यानी भक्ति के गीत संगीत सब तऽ जरूर, किया तऽ अखन दसैँ चलि रहल छै तऽ भक्तिये के गीत संगीत सब अहाँ सबके बीच राखि रहल छी, तऽ जरूर अहाँ सब भक्ति के गीत संगीत सब देखऽ चाहै छी तऽ हमरा सबके कॉल कऽ सकै छी 041 5 3 6 1 पर। लेकिन कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल लऽ चलब एकटा बहुत ही नीक गीत देश और गीत के बाद अहाँ सब संगे बातचीत करब। तऽ जरूर अहाँ सबके बीच पेश करब ये गीत। एहि गीत के बाद अहाँ सब फोन करब और फोन करब तऽ एकटा बात जे अहाँ सब टीवी सेट अपन जे वॉल्यूम रहै छै अहाँ म्यूट कऽ के फोन कयल जेतै हेतै तऽ अहाँ सबके स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल छै, एहि नंबर हमरा सबके स्टूडियो के रहल अछि। ओके, फिर से अहाँ सबके स्वागत करै छी कार्यक्रम में और साथ ही कार्यक्रम में अहाँ सब फोन करके बातचीत करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके साथ। एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके कार्यक्रम के शुरुआत में, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो जी, नमस्ते जी, हम महेंद्र जी महेंद्र नगर से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम? जय किशोर लाल कर्ण। जय किशोर लाल कर्ण, ओके। जय किशोर जी, की हाल खबर अपने के? हमरा जाने भगवती जी गीत है। अपने भगवती के गीत सुनबे आए? जी जी। भगवती के कौन गीत सुनबे? भगवती जी जैसे लाले लाले अड़हुल के फुलवा वाला छै। अच्छा, लाले लाले अड़हुल के फुलवा। और लाल किशोर जी माला बनलो गरबा लगा लिया हमारे छै ने, वो बढ़िया लगे। जरूर जरूर अहाँ सबके लेल गीत रखबे टा करब। और एकटा बात जे कार्यक्रम इफेक्ट कॉल में संडे दिन के किछु क्वेश्चन रहै छै और ओना क्वेश्चन दै सही अनुसार के भगवान के किछु क्वेश्चन सब रहल छै, तऽ अपने के एक मतलब एकटा क्वेश्चन हम पूछे चाहब हेतै लाल किशोर जी? जी जी, हमरा बात सुनि रहल छी अहाँ? जी हाँ, तऽ क्वेश्चन ई रहल अछि जे ओके, विश्व में सबसे बेसी मूर्ति किनकर छै? विश्व में सबसे मूर्ति काली जी के छै। काली जी के, ओके। ओना क्वेश्चन कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में पता चलत। आ ठीक छै, अपने काली जी कहलहुँ। और आब बाजे वाला गीत में किनका सबके याद करे चाहबै? हमर पत्नी विनीता कर्ण के। जी जी। हमर ज्येष्ठ बालक गिरीश कर्ण के, प्रणीत कर्ण के, हमर एकटा बहिन श्री पूजा मल्लिक, ओके, और हमरा चिन्हऽ वाला अनेक मित्र छथिन करके। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हमसब फोन कऽ के हाँ गीत डेडिकेट कऽ सकै छी साथी संगी सबके, मने भक्ति के गीत डिमांड के लिए छथि साथी, जरूर एहने गीत संगीत सब अहाँ सबके सेवा में रखबे करब। किया तऽ दसैँ के अखन टाइम रहल अछि और दसैँ के टाइम में भक्ति से एकदम से अहाँ सबके मनोरंजन प्राप्त करेबे करब। तऽ 041 5 3 6 1 पर कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। आ जो किनको शुभकामना संदेश देबे के, किया तऽ अखन दसैँ विजयादशमी चलि रहल छै तऽ अपने सब फैमिली के और साथी संगी सबके शुभकामना दऽ सकै छी। और साथ ही अहाँ सबके एकटा बात इहो कहै चाहब जे अपने सब 4टा भाषा के गीत संगीत सब देख सकै छी इफेक्ट कॉल में, जे मैथिली, नेपाली और हिंदी, पंजाबी, तऽ 4टा भाषा में गीत संगीत सब अगर उपलब्ध रहलै माता के तऽ जरूर हमसब अहाँ सबके लेल प्ले करबेटा करब। तऽ चलै छी गीत संगीत दिस। ओना तऽ कोनो साथी अखन फोन लाइन पर नहि छथि जेना लागि रहल अछि, आ जरूर अहाँ सब कॉल करबेटा करब। हमरा सबके नंबर वएह रहल अछि जे स्क्रीन पर सेहो अहाँ सब देखिए हेबै अखन, आ नीचा में आबि रहल छै नंबर वएह 041 5 3 6 1। और अखन शायद साथी सब एकदम व्यस्त हेतै, कला तऽ ई टाइमे रहल अछि आ दसैँ में साँझ बाती देबऽ के, तऽ अखन के टाइम में आदमी सब ओनाहितो व्यस्त भऽ जाइ छथिन। आ जरूर किया तऽ 10 दिन एकदम से मस्ती में आ दर्शक बिन सब भक्ता कवि तऽ भक्त सब जे भगवान के छथि से सब बढ़िया से दसैँ मनबै छै। एहि बीच कोनो कलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो जी, नमस्ते। हेलो, इनका फोन डिस्कनेक्ट भऽ गेलै ना। और साथे अब चलब गीत संगीत देश, गीत संगीत के बाद अहाँ सबके बारी रात बातचीत करऽ के, तऽ जरूर अहाँ सबके बीच एक गीत ताहिके बाद बातचीत करबे करब। और कि अहाँ सबके भक्ति संगीत में से कली तऽ जे कहले छली से गीत हमरा सबके ओना उपलब्ध नहीं होबे सकल, लेकिन नीक लागल तऽ इहो गीत, कला नीके छलै गीत। और जरूर अहाँ सब एहने गीत संगीत सब अपने डेडिकेट के सुनऽ चाहै छी तऽ सुनि सकै छी, लेकिन हमरा सब जे उपलब्ध होत से गीत संगीत सब हमसब प्ले कऽ सकै छी। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो, नमस्ते जी। नमस्ते, कतऽ से की बाजि रहल छी? जी हम विश्रामपुर से आकृति गुप्ता। अच्छा, आकृति जी बाजि रहल छी। आकृति जी की छै हाल खबर? ठीक छै। दसैँ केना बीत रहल छै तऽ आकृति जी? अभी दसैँ तऽ ठीके ठाके बीते। अच्छा, अभी ठीके ठाके मतलब बीते, मतलब 5 दिन और बाकी रहल अछि। हाँ नहीं 5 दिन मतलब एकदम बढ़िया से बिताबे के जी। आ ओना तू कभी तऽ 5 दिन के बाद बढ़िया दसैँ शुरू होइ छै ने, एकदम धूमधाम वाला। हाँ। अच्छा, तऽ एकदम पूरा फुल प्लानिंग के साथ बैसल छी दसैँ मतलब मनाबऽ के लेल जी। आकृति जी जी, आइ ओना कार्यक्रम में किछु रहल छै था यहाँ के ने? आकृति जी हेलो हेलो। हाँ आकृति जी, आइ कार्यक्रम में किछु रहै छै अहाँके था? देखियौ बेसी पूछऽ लगै छै ने तेहने होइ छै। हाँ, ओना हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। साथ ही हमसब कॉल करके बातचीत करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी 0 41 5 3 6 1 पर, लेकिन कार्यक्रम में किछु रहल अइ, मतलब हम कहै छलियै जे कार्यक्रम में आइ किछु क्वेश्चन सब रहैए जनरली जे अहाँ सबके पूछै छी, आओर नहि अहाँ सबसँ होइ छै तऽ लास्टमे तऽ हम कहिए दै छियै। आ जरूर एहि बीच कभी तऽ एखन तक कोनो कॉलर नहि आयल अछि, जरूर साथे अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। कार्यक्रम में फेर कॉल के साथ में छी हम एहि सबक साथे पुष्पा। और तहिना थी कभी तऽ अहाँ सब गीत संगीत सब देख सकै छी, 4टा भाषा के गीत संगीत सब कार्यक्रम इफेक्ट कॉल में हिंदी, नेपाली, मैथिली और पंजाबी, तऽ चारू भाषा में से अहाँ सब कोनो टा गीत सुनऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी। और जँ शुभकामना संदेश किनको सबके देबे के तऽ सेहो दऽ सकै छी। अखन विजयादशमी के ओनाहितो और दीपावली छठि सब आबे वाला छै तऽ सब कुछ के शुभकामना दऽ सकै छी एके बेर में। तऽ चलै छी अखन गीत संगीत दिस, ओना कोनो मित्र अखन तक फोन लाइन पर नहि आयल अछि, तऽ चलू फेर से अहाँ सबके बीच राखि रहल छी भक्ति भरल गीत। आगे व्यवसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफएक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफएक्ट कॉल में जब अहाँ सब छी यानी अहाँ सब देख रहल छी टीवी तऽ जरूर हमरा सबके कॉल कऽ सकै छी 0 41 5 30 6 1 पर। ओनाहितो अखन दसैँ चलि रहल छै, दसैँ में काफी लोग सब कोइ बिजी हेतै और क्या नहीं ना, तऽ 1 साल के बाद दसैँ अबै छै, यही मौका छै फुल एन्जॉय करैके लेल। अब भगवान तऽ सजले रहै छै, भगवान के साथे साथे आदमी सब सेहो सजल रहै है, आ देखबे करी है मार्केट में जाइ होबे तऽ जरूर सब कोई सजल बजल रहे छै एकदम से। कार्यक्रम के साथ अगर छी तऽ कॉल कऽ सकै छी हमरा सबके साथ जे 0 41 5 30 हमरा सबके नंबर रहल अछि। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? खुशबू महासेठ। खुशबू महासेठ, कतऽ से बाजि रहल छी खुशबू जी अपने? जनकपुर ब्रह्मपुरा चौक से। जनकपुर ब्रह्मपुरा चौक से, अच्छा चलो हमरा सबके नजदीके से छी अहाँ। और खुशबू जी की से हाल खबर अपने के? बहुत ही नीक, अनि अहाँ के? हमरो बहुते नीक छै। और दसैँ घुमि लेली मेला? हाँ घूमली आरो अभी घूमे के बाकी छै। अच्छा मम्मी सब संगे। आरो घूमे के बाकी छै, मतलब फुल 10 दिन, आब तऽ 5 दिन कटि गेल छै, 5 दिन आरो बाकी छै ने? हाँ। 5 दिन एकदम से घूमबै? हाँ। भोरे में घूमै छी कि साँझ में मात्र? साँझ में, अनि एक दिन मात्र भोर में गेल छली, साँझ में घूमै छी खूब। अच्छा, एक दिन भोर में यानी शुरुआत दिन गेल छली कि प्रसादी चढ़ाबऽ के लेल? हाँ। जरूर बेसी प्रसादी नहीं चढ़ाबी, नारियल बेसी निकला तो भगवान के फिर सर्दी नहीं बचाए। चलो ना तो जस्ट जोक के लिए। ओना खुशबू जी अपने के लिए एकटा क्वेश्चन रहलै, से क्वेश्चन हम आगे पूछे चाहब हेतै? होतै। लेकिन वैसे पहले गीत अहाँ डेडिकेट डिमांड कऽ लिअ, तकर बाद डेडिकेट करब। तेरे संग यारा खुश रंग बहारा रुस्तम फिल्म से लेल गेल छै। ओके, ओना तऽ हमसब आइ फरमाइश के गीत संगीत बजेबे टा करबै, लेकिन ओना माता के गीत बजबै छलियै। ठीक छै, अहाँ फरमाइश कऽ देलियै तऽ ठीक छै, इएह गीत बजतै। कहियौ जे किनका सबके याद करबै, लेकिन ओहिसँ पहिले अहाँके कहले छलियै जे किछु क्वेश्चन छै हमरा, एकटा क्वेश्चन अहाँके पूछि रहल छी, ओहि क्वेश्चन के आंसर दिअ अगर अबैया तऽ हेतै? होतै होतै। ई कहू जे विश्वमे सबसँ बेसी मूर्ति किनकर छै? दुर्गा जी के। दुर्गा जी के? जी। अच्छा ठीक छै, आ दुर्गा जी के छै कि कोन भगवान के छै से लास्ट में कार्यक्रम के पता चलत। कहियो जे गीत में किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहले अहाँके धन्यवाद। अनि हमर चिने वाला नहीं चिने वाला संतोष चाची के। ओके, बाय बाय। फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के खुशबू जी। और एनाहिते कॉल करैत रहब आगामी दिन में सेहो। और साथ ही हम सब कॉल करैत चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके 0145 30 601 पर आ जरूर कॉल करके बातचीत कर सकै छी। किया तऽ एहि बीच फेरसँ शायद हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो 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 जी नमस्ते। जी नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? जी हम धीरज बोल रहल छी, बलवा से। अच्छा धीरज जी, अपने टीवी के वॉल्यूम कम कर लेब? जी ना, मतलब हम कर रहल छी। अच्छा कर लियो। और तो सुनाओ। और सब बढ़िया छै, अपन सुनाओ। कोन गाना सुनाए वाला छी? अच्छा कोन गाना सुनाए वाला छै? ओना रुस्तम फिल्म से गीत रहल अछि तेरे संगे यारा खुश रंग बहारा। एहि बीच साथी छल, लेकिन साथी के फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथी जरूर अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी तऽ हमरा सबके कॉल कऽ सकै छी। स्टूडियो के नंबर भऽ चुकल 0145 30 601 रहल अछि। आ किया नहि अहाँ सबके लेल 1 घंटा कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सबके साथे रहै छी और एक घंटा के अहाँ सब भरपूर फायदा उठा सकै छी। आ जरूर एकला तऽ 1 घंटा अहाँ सबके लेल इम्पोर्टेंट रहै। एहि बीच कोनो फेरो कोनो कॉलर छथि शायद। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? हमर नाम मनीष यादव, पिरारी चौक। ओके मनीष जी बाजि रहल छी पिरारी चौक से। मनीष जी की छै हाल खबर? सब ठीक है, अहाँ के कहू? हाँ एकदम ठीक छै मनीष जी। हाँ। आ ओना अहाँ शायद कते क्लास में पढ़ै छी अहाँ? हम तो 8 क्लास में। एग्जाम खत्म भ गेल? एग्जाम खत्म भ गेल। ए तब तो फुल एंजॉय करबी ना पूरा दसै? हाँ पूरा दसै एंजॉय कर लेली। कहिया एग्जाम खत्म भेल? हमर सबके एग्जाम तो 23 गते खत्म भ गेलै। अच्छा 23 गते खत्म भ गेलै तऽ मतलब दसैं से एक दिन पहिने खत्म भ गेलै? हाँ हम तऽ रहै छी मेन काठमांडू ने। अच्छा अहाँ कतऽ से एग्जाम दै छलियै? काठमांडू से? हाँ काठमांडू से। अच्छा घर आयल छी अखन छुट्टी में? हाँ छुट्टी में घर। ओके, फिर से अहाँ सबके कार्यक्रम में स्वागत करे जाब। हमरा सबके कनि टेक्निकल प्रॉब्लम से अहाँ सबसे संपर्क विच्छेद भऽ गेल छल, ताहिके लेल सॉरी अपने सब गोटे से। फेर से अहाँ सब कॉल कऽ सकै छी, ओना हमरा सबके फोन लाइन ओना खुला रहल अछि अखन। कोनो मित्र साथ कॉल पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते। ओके मनीष जी ना? हाँ। ओके मनीष जी फेर से अहाँके कॉल लागि गेल। कहू जे मनीष जी अहाँके लेल ओना एकटा क्वेश्चन रहल अछि, हम क्वेश्चन अहाँसँ पूछै छी, अहाँके अगर जवाब मालूम है, आंसर मालूम छै तऽ कहि सकै छी, नहि आंसर मालूम छै तऽ हमसब लास्टमे कार्यक्रमके लास्टमे कहबे टा करै छी। हेतै? होतै। हमरा ई कहू जे विश्वमे सबसँ बेसी मूर्ति किनकर छै? सबसे बेसी मूर्ति? हाँ शिव जी के। शिव जी के? हाँ। अच्छा शिव जी के देख ले छियै बेसी मूर्ति ना? हाँ शिव जी के या कि तो दोसर आंसर गौतम बुद्ध के। गौतम बुद्ध के। चलू अहाँ के दोनों आंसर में से कौन आंसर लॉक कयल जाइ छै हमरा कहू? लॉक गौतम बुद्ध। ओके चलो गौतम बुद्ध अहाँके लॉक कऽ देलहुँ हम। कहू जे गीत बजतै किनका सबके याद करऽ चाहबै अपने? हम हमर पहिला अहाँके धन्यवाद। आ ताहि पर से हमर जे मित्र है संतोष यादव, रिकी यादव, अरविंद यादव, ओकरा अहाँके नाम से चिन्है वाला नहीं चिन्है वाला सम्पूर्ण गोटे के लेल रखबे करब। चलो कॉल करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब गीत संगीत देखे चाहै छी, सुनऽ चाहै छी, सुनाबऽ चाहै छी, देखाबऽ चाहै छी तऽ जरूर हमरा सबके कॉल कर सकै छी 041 5 30 601 पर और बातचीत कर सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छै तऽ हमरा सबके फेर से फोन लाइन पर चल हिनका स्वागत करै छी। हेलो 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 जी नमस्कार। नमस्कार जी, कतऽ से की बाजि रहल छी? हेलो हेलो जी, अपने टीवी के वॉल्यूम कम कर लेबै। हाँ एकदम एकदम कम कर लियौ पहिले। कम कम। आब कहू जे कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम बीरगंज से बोले छी। अपने के भाषा थोड़ा थोड़ा बुझे। अच्छा, हमर भाषा थोड़ा थोड़ा बुझै छी। अपने सब भोजपुरी बोलै छी ना? हम बीरगंज से है। हाँ बीरगंज के है अपने। हमने के कनिके कनिका बाजे अबै छै, ओना नहीं बाजे से बात नहीं छै। ओके हेलो हजुर। हजुर नेपालीमा कुरा गर्नुहुन्छ भने गर्न सक्नुहुन्छ। हुन्छ किन हाम्रो हाम्रो कार्यक्रममा सबै रिमिक्स हो, नेपाली, हिन्दी हैन, मैथिली पनि बोल्न सक्नुहुन्छ, पन्जाबी पनि बोल्न सक्नुहुन्छ। अनि हजुरको नाम भनिदिनुस् न। मुकेश शर्मा। मुकेश शर्माजी। अघि मुकेश जी के गर्दै हुनुहुन्छ अनि वीरगञ्जमा कस्तो हुँदैछ दसैँ? केही खास होइन, अहिले प्रोग्राम देखिरहेको छु बसेर। अच्छा प्रोग्राम हेरिराख्नु भएको छ बसेर। अनि दसैँको चहलपहल छैन वीरगञ्जमा? हजुर वीरगञ्जमा दसैँको चहलपहल छैन? ठाउँ ठाउँमा यस्तो मूर्तिहरू बनाएको होला नि त दुर्गा माताको। धेरै छ, धेरै धेरै छ है। अनि मुकेशजी हाम्रो आज कार्यक्रममा कुन गीत सुनाउँदै हुनुहुन्छ हजुर चाहिँ? मन फिल्मको एउटा गीत। मन फिल्मको गीत? हजुर। मन फिल्मको कुन गीत? त्यो चाहा है, चाहा है छ नि एउटा। चाहा है तुझको चाहूंगा हरदम। हजुर हजुर। ओके भन्नु अब यो भन्दा पहिला म हजुरलाई एउटा क्वेसन सोध्छु हैन, अनि त्यसपछि गीततिर जाने हुन्छ? हजुर हजुर। मलाई यो भन्नु द्रौपदीको हैन, द्रौपदी जुन हुनुहुन्थ्यो नि उहाँको वास्तविक नाम चाहिँ के थियो? Oh my god. Oh my god थियो? हैन त्यो त धेरै आश्चर्यवाला कुरा हो। त्यसको हस्बेन्ड कति थियो यो भन्नु सक्छु। ओके अब मेरो क्वेसन त त्यो छैन हैन, नाम चाहिँ के थियो मैले सोधेको छु। अघि हजुरलाई थाहा छ रियली नाम अब के भन्ने, सीता एउटै थियो, द्रौपदी एउटै थियो, भगवान राम एउटै थियो। ओके सबै एउटै थियो। हजुर अब हजुरलाई थाहा छैन भने केही छैन, हामी कार्यक्रमको लास्टमा भन्छौँ। अनि भन्नु हजुर अब गीतमा साथीहरुलाई डेडिकेट कसलाई गर्न सक्नुहुन्छ? हेलो हजुर मुकेशजी साथीहरुको नाम लिनु होला गीतमा। हजुर हजुर साथीहरुको नाम लिन चाहनुहुन्छ गीतमा? मेरो साथी जनकपुरमा छ, यहाँ छ, सबै ठाउँमा छ, सबैको लागि। ओके बाइ बाई। कल गर्नुभयो त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद। साथी हम सब कल कर सकै छी हमरा सबके 041 5 3 6 1 पर। और गीत संगीत अहाँ सब अपना साथी संगे सबके डेडिकेट कर सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फेर से फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्कार। हेलो हेलो नमस्ते जी। नमस्ते हेलो हेलो जी नमस्ते। हम अहाँके बात सुनि रहल छी जी। अहाँ अपने कतऽ से बाजि रहल छी? अपने जनकपुर धाम से। जनकपुर धाम से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम कहबै? आर्य शर्मा। आर्य शर्मा जी। अच्छा आर्य जी, की छै अपने के हाल खबर? ठीक छै। ठीक अपने छै के ना? हमरो सबके ठीक छै। ना दसैँ के शुभकामना अपने किनको देबे चाहबै सेहो दऽ सकै छी। मजे कार्यक्रम किया तऽ अखन दसैँ चलि रहल छै तऽ साथी संगी सबके अगर शुभकामना संदेश अहाँ सबके देबे के तऽ दऽ सकै छी। जी नहीं, सबसे पहले अहाँ के धन्यवाद। हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ गेलै। ओना चलै छी गीत संगीत दिस, किया तऽ बातचीत ज्यादा भऽ गेलै और अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस, तकर बाद फेर से बातचीत करबे टा करब। 041 5 30 601 पर और कार्यक्रम में फैक्ट कॉल के साथ अहाँ सब गीत संगीत अपना डेडिकेट अपना डिमांड के आई देख सकै छी, किया तऽ संडे के अहाँ सबके डिमांड अनुसार के गीत संगीत बजै छै कार्यक्रम में। तऽ बेस अहाँ सबके बीच फेर से गीत। ओके, बहुत ही निकगर हिंदी सॉन्ग के बाद अहाँ सबके स्वागत करे चाहब कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी जो अपन टेलीविजन के मार्फत हमरा सबके कॉल कर सकै छी 041 5 30 601 पर और 041 5 30 601 पर अहाँ सब फोन करके अपन मन मुताबिक के अपन पसंदीदार गीत संगे सबसे हो अहाँ सब डिमांड कर सकै छियै। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो। साथी के फोन डिस्कनेक्ट भऽ गेल। और साथी अहाँ सब जो छी कार्यक्रम के साथ जो देख रहल छी तऽ कॉल हमरा से कऽ सकै छी। स्टूडियो लाइन हमरा सब कोना खुला रहैया 1 घंटा लेल अहाँ सबके लेल। तऽ अखन एहि बीच फेर से कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै चाहब। जी हेलो। हेलो हेलो जी, नमस्ते। जी नमस्कार। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुर धाम 4 से। जनकपुर धाम 4 से। अपने के शुभ नाम? सोनाक्षी मिश्रा। अच्छा, सोनाक्षी बुआ बाजि रहल छी। की छी सोनाक्षी बुआ, हाल खबर अपने के? ठीक छै, अहाँ के? हमरो ठीक छै। सोनाक्षी के एग्जाम खत्म भऽ गेलै? नहीं, काल्हि खत्म होतै। अच्छा, काल्हि खत्म हेतै। तऽ मेला उला घूमे गेली कि नहीं गेली अपने? हेलो सोनाक्षी, मेला घूमे गेली कि नहीं गेली? गेली। गेली तऽ हमरा लेल कथी कीन के लेलिय? बहुते चीज। बहुते चीज, ठीक छै, हम आबि के। ठीक है। ओके सोनाक्षी बुआ, ई कहू जे अहाँ भगवान के पूजा करै छी ने? जी। मतलब एहि देश में अपना सबके विश्व में ने सबसे बेसी कोन भगवान के मूर्ति छै? हेलो दुर्गा। दुर्गा, ओके, दुर्गा जी के मूर्ति छै सबसे बेसी। आ गीत कोन सुनबै अहाँ? सोनाक्षी, कोन गीत देखे चाहबै अहाँ? जी। कोन गीत देखबै आइ? बिजी बिजी। कोन कहलियै? बिजी बिजी। बिजी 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 कोन गीत छै? बिजी बिजी रहे रात भर फोन तेरा, ई वाला। बिजी बिजी रहे रात भर फोन तेरा, हिंदी गीत छै? पंजाबी गीत छै? ओके, पंजाबी गीत छै। आ ठीक छै, अहाँ के लेल रखबे टा करब। आ कहू जे किनका सबके याद करबै अपना अहाँ अपना डेडिकेट केली ने ई गीत, आ बिजी बिजी रहे फोन तेरा रात भर, पता नहीं किनका सबके कहे चाहै छियै, कहियौ किनका सबके सुनाबऽ चाहबै? अपन फ्रेंड के, हाँ के, अपन फैमिली के, अपन ड्राइवर के। आहो, चलो फोन के लिए हमरो के धन्यवाद हमरो तरफ से। फोन के लिए बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही हम सब कॉल कर सके छे, लेकिन हम सब कार्यक्रम के लास्ट ते चलि आयल छी। तक अब लास्ट लास्ट में कार्यक्रम के अपने सबके लेल जे क्वेश्चन रखले छली, ओ क्वेश्चन के आंसर अपने सबके हम देबे चाहब। अहाँ के सबसे बेसी मूर्ति कोन, विश्व में सबसे बेसी मूर्ति किनकर छै जे पूछले छलहुँ हँ, तऽ एकटा साथी ओना अहाँ के आंसर सही देले छल जे बुद्धा भगवान के, तऽ जरूर बुद्धा के अहाँ के सबसे बेसी मूर्ति छै। और तहिना द्रौपदी के अहाँ के जे वास्तविक नाम की छै से पूछले छलियै, तऽ हुनकर वास्तविक नाम कृष्णा छै। चलो अहाँके दूटा क्वेश्चन के दूटा आंसर अहाँ सबके प्राप्त भऽ गेल हैत। और जतेक साथी सब हमरा कॉल करके साथ देलिए एक घंटा धरि हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जतेक साथी सब फोन ट्राई करी है फोन नहीं लागल हैत उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आगामी दिन में अहाँ सब फोन ट्राई करत रह, फोन लगबेटा करत। और एक घंटा धरि टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी को सेहो बहुत बहुत धन्यवाद। और तेनाहिते एक घंटा धरि जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम इफेक्ट कॉल देख के साथ दै छी उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। तो चलो अहाँ सबके बीच अब लास्ट में कार्यक्रम के इफेक्ट कॉल के लास्ट में गीत छोड़े तो हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।